गे माय, काल्हिखिन तऽ हम एतने काटने छली घास, एते के काटि लेलकै? छोड़, देखबै कहियो काटै तऽ ने। देखबो नहि करै छै, ओते फुर्सतो जे नहि छै। आबि कऽ देखबै आ काटि कऽ लए जाइत हेतै तऽ एक ने एक दिन पकड़ेबे करतै। बुझै छै अपने बापके लगायल छियै, बुनि दै छै आबि कऽ। ई बुढ़िया काटि कऽ लागल। आब घर जाइ छियै तब पुछबै। तब एक सए गारि नहि पढ़लियै ने तऽ फेर कथी लग लेटो होइ छै। रौदो केहन भए गेलै। ओहि दिन देखलियै ओकर पुतोहके हुकु हमरा तऽ सएह लागै छै, ओ साउस पुतोह जे दुनू टा आबै छै, वएह काटि कऽ लए गेल हेतै। ओकरा के कामे ओतने छै, बड काटि लै छै। बकरीके हेतै कि नहि? खस्सियो छै दूटा, आरो कनि काटि लै छै। फेर आयल हेतै कि नहि हेतै? घरमे कामो कनिए रहै छै। रे बा, रे कोई ई मौगी हमरा खेत में नहीं फिकिर घास काटे छे। हे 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 रे रे रे, ये तोरा लाज भी ना लागे छै गे? ये ना जे खेत में जे नहीं फिकिर से तू करे छे, हां ई घास काटे छे। तोरा के लगा लो खेत, लगा लो खेत। हे आँय, धान ककरो आ जूत ककरो। हे, तोरा धान हौ लाली है, रजिस्ट्री करवा ली है। हे, आ तू तू की करे छा? बाजे के तमीज नहीं छौ? कथी के तमीज? हमरा खेत में देखी त, ई देखी त, ई घास, ई घास, ई घास तोरा के कहू के खेत में काटे के कहता? हमरा खेत में अपने मने घुस जाय सब दिन, तू ही घास कटी जा। हां, तो हमर छी त हम नहीं काटब। तोहर हौ त का कर है? ए, कह दे जो अभी गांव में जाके पंचायती बैठाबो। पंचायती? तब की? ए, बेसी हमरा लथी नहीं का फिटिर फिटिर, बुझला ना? कथी फिटिर फिटिर? कथी फिटिर फिटिर? तो हमर है त हम नहीं काटबे, तू काटबे? फेलू कह दे जो बोलते नहीं है, तोहर तोहर लगाइल हो। ए, उंगली नहीं देखा हमरा, बुझला ना? कथी करबी तो? चिन्ह नहीं छ तू। ई औरी ले लगा पूरे हाथ देखाबो। हाथ? हाँ, तो कथी? नहीं, मैं आगे में तू कथी महिला समझ के हमरा हपै छ? महिला समझ के गेला, वहर महिला से हमरा खेत में घुस गेला। तोहर खेत में? तोहर खेत छियै? तोरे लगाइल हौ। ले, तोहर बाबू लगे ना। तोहर नाना के लगाइल हौ। हमर नाना के लगाइल है। नाना के लगाइल हौ। बेसी हमरा फिर गांव में घर ले है, ए, चौरी में खेत ले है, अब ये खट दे घुस से। गांव में आगे में हमरा गांव में घर नहीं है। कथी के घर हौ? ए, ई। हमर ज्ञान जेहन घर है तेहन तोर हेबो न करतो। चुपचाप भला आदमी के काम त हमरा खेत में से निकाल। तोहर खेत में से? त कथी? ले, निकाल के दिखा दे। हम निकाल, कह दे छियौ। देखै छी हमरा केना भगबै छै। कह दे छियौ अपना माय के जे कह देबू त ठीक ना होतौ। हां, माय के बजा या बाप के बजा। लाज रख दे, निकाल हमरा खेत में से। लाज? हां, त कथी? नहीं, माय के हमरा लाज देखबी रखी। त? हमरा ले देखा की? देखबी त? देखा की देखबै छ? ई तू तू जका रहै छै, अपने बने छै, घुस दे पर खेल देबै। कुकुर। ऐ, कथी के हल्ला? हमी या, कुकुर हाल। छी। कथी के हल्ला छै बौआ? जाय जाय के देखी, ये मौगी सब अपन घास काट लेलकौ। ई घर में छियै। ऐ, चुप ना। कथी? अहूँ बड़ बजै छी। की बजै छी? हे रे बौआ, तोरो ई दिमाग में भूसी कसल छै। ए, झगड़ा कर ले त कथी भूसी कसल है? झगड़ा कर। खेत में घुस गेल हुआ तो। गौ बाप, अही ने जनमलही तू हमरा, अपन खेत नहीं चिन्ह रहल छी तू असकरुआ। खेत? अरे ई एकरे खेत छै, अपन हेबू छै, ओहि भाग के छै, अपन बीच में आयल बाप रे छै। बाप, आ उनटले हमरे से हैं? झगड़ा करे कनिया, आबै छै। चुप, हमर बेटा खेत पथार नहीं आबै छै, असकरुआ तऽ नहीं नहि आबै चिन्है छै तऽ छै। अहाँके बोलै छै कथी लए? बेटा के समझेबो नहि हेतौ। तोरा कहै लए नहि जे अहाँके ओ खेत छी। ओहि दुआरे लड़ै छै, हमरा बेटा के बात कहै छै। अखन धरि कोई धाक नहि देखलकै हमरा असकरुआ के। बाप से रे बुझल बाप, होतौ। उनटल इहो हमरा कहै छथिन ने। हाँ। ए, कहै छै की? कहै छै की? कहतै से, कहतौ ने। अखनी बोली कहतै, चल ई, चल ना। बोल गे माय। सुने, तोरा साला पुतोह हमरो छै, ककरो अखन धरि मुँह नहि लगेना हेतै तू, लेकिन मुँह लगबै लए तू एकदम चढ़ बढ़ के बात एना करै छह। सुनत ना, हमरो सिंग नहि बढ़ल छै से हम झगड़ा करै लए जाइ छी। इएह एकरे बेटा बोललकै तब बोलली। नहि बुझलकै असकरुआ, नहि चिन्हलकै, एके लाइन में छै, वएह बीच में यार छै, हमर ऊ छै, तोहर छै, एकरा भक भेलै जे हमरे खेत छै। हमरे चल, खेत घर छी। चल। हमरे बाप बीस समझ के अपन नहीं देखली। ओए, तो हम की जाने के लिए सटले खेती तो बोले धंगाई छै, दे दे। चल कनिया, ई तो सब सब मुंह लगे से ई तो हमर नाक कटे छै। बोले के कनिया अथी छै, गाय गाय कहै छै। ग्लास शरम उठा के पी लेना छै। एकटा बात कह दो, यो ई आलस अपने छौ, कोई आलस कहै छै, कोई अपना चिकना कहै छै, बुझलिही? इहो कोला ई अपने छै, हे उ कोला अपने छै, उ मकई अपन उ नहि छलै अपन आ मंगनी में लगा घर वाली सब बात सुनली ने बकलेल। हा, चल घर चल, जो घर जो, हमरा के आबै छै जो कहाँ के नहीं। तऽ बुझा नहि लगै छै, ककरो से मुँह लगा लै छै। नमस्कार श्रोताबिन, जो अपने सबके ई हैप्पी मैथिली चैनल के वीडियो जो अपने सबके नीक लगे है त लाइक, शेयर, सब्सक्राइब आ कमेंट जरूर करब आ एहने हंसते रहू। जी धन्यवाद। धन्यवाद।